जाय दी हम कैले जेबै ओकरा जायके रहितै हमरा तोरे देखैते ने हम तोरे जरा जेबो कहिके आब जायके हो पप्पे चल जाय दे चल अपना सब ताले काम कऽ लै छै बहुते काम चल चल पटल बर्तन तर्तन धोइ दे हम ताले नहाय सोनाय हमरा केहनो नहि लगैए घरमे कौआ काठी लेखा। मर्दबाके 2-3 घंटा भेलियै गेला, अङ्गना हमर सुनसान लगैए। गाम पर रहै छलै तऽ कतहु छिछियाइ बौआइ रहै छलै तऽ बुझै छलियै कि अयबे करत, लेकिन आब तऽ 6 महीना नहि अयतै। केना हम रहबै? केना बुझाइ उड़ी बिड़ी लेखा। अच्छा हो, कमाहो ला गेलियै तऽ हमरे लागि गेलियै ने, लेकिन घरे रहै छलै तऽ बड़ गारि पढ़ै छलियै। कामो सब करू करबो के नहि मन करैए। की हम करू? दूर, हमरा कोन भरम लागि गेल, अखन ते केना अयतै? आ गेलियो हम। बुझाही तऽ ना आगुए में बजैया तै कैला हमरा साथ खेले छे रे मन। अभी वो केना अयती गे? केना आते? जेहने गेली आदमी तेहने आते। गेले धर केना गेलै? केना गेलै? गेलै कथी भेल? बड़ टेंशन गेल। हम्म आइए आइए, अहीं छियै? भूत है हमर। नहीं या चल ना आउ तऽ कथी करू? आइए। हम्म अहाँ तऽ कमाइ लए छलै तऽ घुर गेला चलि एलियै। घुरि के कैला चलि एली ना तऽ से बात हम कहै छी ना तोरा। दूर रे कोरहीबा, हम तऽ कहै छलै गेले तऽ आब कमेबे धमेबे घर बनेबे, लेकिन तू सुधरबे नहीं कहियो, तू कहियो नहीं कमेबे, हमरा से एने मार खइबे आ गारि सुनबे आ मर्दा से घर में रहबे। 12 गो घरे बने अबिते छिया कते बाजे लगले तू। रे लखवा वाला बजियो ने, केला नहीं गेल कमाई से हमरा आपको केला नहीं गेल कमाई? कहै छी ने तोरा कैला धर फराइ छै तू गे। देखी जाइत रहलियै हम, कते कनित रहले हन। हमरा देह में नहीं भीड़ के छुहे। कते कनित रहले, कनिका कनित रहले। हम तेहने बैग लेके अगाड़ी बढ़ित रहलियै से पीपर के गाछी मिल गेली रास्ता में, बुझले? पीपर के गाछी ले जेहने कहली कनिका रेस्ट कऽ लै छी, भक दानी तोहर याद हमरा पड़ि गेल। जभिए तोहर याद पड़ल देखै छी कानही वाला रूप हमरा आँखि लग छटपट छटपट करैत रहल, से हमरा न बर्दाश्त भेल, कना गेल हमरो होइए, बुझले? बैठल बैठल फेर मनके समझबैत समझबैत हमरा तऽ चाव चलि आयल रहल के सुझाइत न रहल कतौ तोरा याद में। तोरा मन के कते समझल कि न बेटा चल पंजाब कमा के आबो नहीं से तब बहू के मुंह देख, लेकिन साला मनी माने वाला न भेलै, अन्हरा देलक हमरा, बुझले? से डेंग रहलियै गाड़ी करैत, लेकिन घरे मुँहे चला गेल आ पहुँचो गेलियो तोरा लए। देखी कम प्रेम करै छौ तोरा से। नहीं रे हमर दुलरुआ घर वाला, तू हमरा बहुत प्रेम करै छै, आइ हम देख लेलियौ तू हमरा कते प्रेम करै छै से लखबा वाला कहीं के। इहे इहे बोली सुने लागी तोहर हम चलि एलियो, बुझले? रे आ सुन, कोन चीज के कमी है? ओते बहाना नहीं मार हमरा लैया, बुझले? रह के बहन्ने कहीं ना कमाई के नहीं मन से चलि एलियो। तो हम कहै छियै कि घर वाले हम घरे छोड़ के अकेले केना चलि जेबै कमाई? कोई घरो में तोरा एना के पकड़ के हमरा ल जइहे हमरो साथे में आ दुनू कोई कमाई। पागल हो गेल छै तू? एक तऽ कते दूर से चलि गेलियो, तोरा खुश होय के चाही जे जूता मारे यार खुशी के हम कादन टिटिकिया ला के आबै छै, टिकिया ला के तू एगो फुकनो ला के नहीं लग रे बीमारी वाला कर फुट्टा मोर जो शरम नहीं लगी है। कितना लड़ टिकिया लेती टिठी सन के मुंह टिकिया ले छै हमरा तऽ बोल न। राजकुमार छै। छी न तऽ हम राजकुमार। छजबो नहीं करी पड़ै छै से। एकदम चमकी लागि गेल न तऽ हट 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 वहां से। कतऽ से हटू? ई हमरा बाग घर भेलै से। भूख लागल अब खा रास्ता पर नहीं लागी। बनैने छी खाना ये घर वाला हमर नहीं बनैने छी। तऽ हट न सुतबो तऽ करे दे कनिका। कैला जगदान में तोहर तऽ ई मुंह देखने जाइ सकल हो न देखने जाइ छु हम जवने छी छियै हे बीमारी वाला। हौ तोर लिखल। हमरा कथी लिखल हबा? बैग में रहलियो तोरा लागी ला लेमन चूस। ये चाट ली है चूस चूस ली। का जो ला जो लेमन चूस के बीमारी वाला केहन के कपार में सटि गेली हे भगवान। हाँ, मर गेली हम। हम कहै छली कमाइ ला गेली तब घर में बैठ के आराम करब, हौ बाउ फेर हमरा अपने काम करऽ पड़त। हम कथी करबै? कथी करू नहीं करू, मन करिया मर जतियै घर में फांसी लटाइ कऽ। भगवान बेटी भेल बर्तन धोआ? हाँ गे माय, बर्तन धो देलियो आ नाश्तो बनेबी। आइ गे बेटी, तऽ पप्पा लग बनबऽ नहि पड़तौ? कथी बनेबी? कुछो तरकारियो नहीं हौ। गे बेटी, तरकारी तऽ कुछो नहि छै जे रोटी भुजिया बना देती ने। सुन न। हाँ बोल न। कथी कहै छियौ, पास्ता बना दे ने, खा ले तू। ए पास्ता बना दिया, ठीक है। कथी कहै छियै? पास्ता कहाँ है गे? वएह पन्नी मे है, नहि देखै छियै? कोई में है? हाँ भऽ जेतौ। ई नहि है गे, मुरही है वएह, देखी ने, वएह वही होतै। निमन से तकी ने, तू तऽ तकितो नहि रहै छ। तकी ने नीक से तऽ ओहि सबमे होतै की। या भेट गेली। टमाटरो काटि दे। हाँ काटि देबो, ले ने ताले तू उसने जरो ने। आगे मम्मी, एगो बात कहियो? हाँ कह ने बेटी। कहियो बहू की जोरे जब पापा गेलो घूमला तऽ तोरा नीक लगलो? घूम गेलै तऽ कथी भेलै? कथी होतै? हम जे तोरा कहलू जायके लागिन तऽ पप्पो एको बजे कहाँ कहलको से चलू ये। गे तू बात नहि बुझै छी। पापा कथी सोचि कऽ नहि कहलको ये हमरा जाय लए? कहलकै फेरो घरोमे तऽ कोइ चाही ने, ताहिसँ नहि कहलकै। हाँ गे, तू से सोचै छी, लेकिन हमरा लगैया बौकी के चक्कर में पापा तोरो नहीं बिसरि जाओ। गे धिया पुता भए कऽ कैले जाने सएह सोचैत रहै छी। तोहर पापा हमरा बिसरि जेतै कहियो भाइये नहि सकै है। पागल नहि तऽ जो उसने लए चढ़ो पास्ता। हाँ नीक बात कहै छी तऽ तोरा लागी हम पागले छी। गे बेटी, तू एते दुनियादारी से मतलब नहीं राख, बुझली कि नहीं? अखनी खाई खिलाई से मतलब राख, बुझले? जो, जो पास्ता बनाबो तऽ झूठो के टेंशन नहीं छा ना। टोपिया मुसने चढ़ो। ई देखै छियै ने खेती नंके सब अपने छी अपने। हाँ अहीं के ई ई आ ऊ ऊ ओहो आ ओतऽ देखै छियै केरा के गाछी, केरा ऊ ओतऽ ओतऽ, हाँ ओतऽ, हाँ ओहो अपने छी अपने। नहीं ऊ नहीं, ऊ ऊ केरा गाछी नहीं है। एते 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 छठि में, छठि में, हाँ? छठि में केरा चढ़ै छै ने, हाँ, ओहे छठि बाजी में पकि जेतै। चलू आओर देखै छी। आब तऽ देख लेलियै ने सब। आब अहाँ अकेले आयब, चलि अयबै ने अकेले? हाँ हाँ ढकियामे खसौत गुस्सा बाहर के नहि राखै छियै? हाँ, सुइमे धकाइमे लऽ लेब आ टी टी टी। हाँ, आब चलि जाउ। आब तऽ बुझि गेलियै ने? हाँ, चलू। आब कथी घुमबै, कथी देखबै, कथी ने? नेमो आम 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 छै की गाछी ओतऽ? चलू चलू। सर कहलिए घूम के जायब घरे तऽ रेस्ट करब, सुतब। यहाँ तऽ घर में तेसरे लीला लागल है तऽ की सुते आदमी? ताले रेस्ट कऽ लै छै चौड़िए में। साँझ में मौगी जे खा पी के सुति रहती ने तब जब घरे केहनो तऽ मायने जती तऽ अपन आम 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 उसका। मोबाइल मोबाइल तब हे गेलै ने। एगो आओर खींचै कहाँ? नीक वाला, नीक नीक नीक। हाँ कते नीक है, है ने? चल भऽ गेलै आब। सुनू ना। हाँ। हमें हाँ। केना कहिए एकरा। हाँ। अहाँ एते रहू ने तऽ अगाड़ी बैठू, बैठू ओतऽ, बैठू ओतऽ जाके बैठू। हाँ, ओतऽ जाके बैठू, हम आबै छी। हमरो के लगही सुतालिए आमा, बेटा राउर पी के रोज करेले डरामा। हमरो के लगही सुतालिए आमा, बेटा राउर पी के रोज करेले डरामा। तोहरे किरिए, तोहरे किरिए ए राजा कहियो। मैं बाप रे बा, एकरा की भेली? हैं? दो बहिन के बहू के कला फोफियाइ छै हमरा देख के। की भेल? कथी भेल? कथी भेल? चुप, चुप, चुप। अस्थिर, अस्थिर। कथी भेल? ओ बचावा, ओ बचावा हमरा, बचावा जल्दी हो। ए, कथी भेलै रे? अस्थिर हो, अस्थिर। हम छियै ने, हम ओकरा मारबै। अस्थिर, अस्थिर, शांत हो, शांत, शांत। रे उतर, उतर सर। हम न उतरबो, एकरा पहिले भगाबै तऽ खून कर देत हमरा। ए, तू उतर ना, हम छियै ने, नहि कुछो करतो या तऽ। सही में न कतू करते ना, अभी छियै तब। बाप रे, देखे में जते गोर होई, देख के उतने जोर होई। अभी तो हमर कपार फोड़ देती। रे केलही कथी? हमने कतू करियो। अस्थिर रहू ना, अस्थिर रहू ना। हम देख, हम बात करै छी एकरा। आ एकर गलती हेतै तऽ हम मारबै। एगो एगो बात कहा था। ओनी, ओनी घुरा, नहि देबो। एकरा ओनी बैठावा ना, कनका दूर है। ए, चुप। ना, ना। तू तऽ कुछो केने हेबही ने? हम कथू न कहिए तऽ हमरा बात में विश्वास न होइत रहे छौ तोरा। ये हम लठरा भेल रहलियै, गाना रहलियै गबित, अचानक एकरा पर नजर पड़ल से तब बुझाय एकरा कथू सवार हो गेलै देह पर, पत्थर उठा के खेहारे लागल हमरा। आ कहूँ जे अखन हम नहि एतियौ तब? तू जे नहि एता हमरा खून कऽ देत। एहन सबके कैला लेके अभी तू चौरी में, तू घर में न मरबा बड़ी चौकी। चुप। देख, भले ई बौक छै, बकनारि छै, बुझली, लेकिन दिमाग छै एकरो पास। जाबे ओकरा कोनो चीज गलत नहि महसूस भेल हेतै ताबे ओ ककरो पर अटैक नहि करे। बौआ, तू तऽ कुछ केले। हो भैया, हो बात बुझा न, हम नहीं कतहु कलियो बुझला, हम तऽ मात्रे रहली गाना गबैत। हमरा बुझाइए कि ओही दिन वाला खून से निकाली जो ना कह देले रही से बौक बता धऽ लै छै ना। इहे तऽ तोहर गलती हो। आइ के बाद एकरा देखिए तऽ तू ही रास्ता काटि ले बौआ। सुना ना, हम तऽ काटि लेब। अब ये बात क्लियर कऽ देब ने जे न गंदा बात रहे कल तऽ फेर कहियो छूटत हमरा पर। हम समझा दै छियै अभी, लेकिन आगू अभी ओकरा हम कुछो कहबै तऽ तोरा ई मुँहे देख के ओकरा पित चढ़तै, ताहि दुआरे हम एकरा लऽ दै छियै आ समझा देबै, लेकिन आइके बाद अगाड़ीमे नहि अबिहे। कह देब ने बोलू देव होतै, कह देब ने बोलू देव होतै से बात कह देब। ओ तऽ हमरो मारऽ लगतै, मुँह फोड़ाइए के जेबा से एतबे बरस जे भेलौ से हम कहि दै छियै। ला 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 ला, हम जाइ छियै, हमरा नहबा मुँह कान फोड़बाबे के। एकरा हम सब समझा देलियै, आब अहाँके नहि ताकत, बुझलियै? चल, एना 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 करै लए नहि होइ छै। आ कहूँ एना अहाँ मारलियै ओकरा छूटि जैतियै तऽ बुझि गेलियै गन्दा आदमी छै, लेकिन अहाँ एना नहि करू, बुझलियै? चलू। सार घरे हमरा बहु मारलक तऽ भगलियै चौरी में, आ चौरी में ई बौक बता धऽ लेलक हमरा कहा तऽ। अपन बहू तो हमरा मारबे करिया, दोसरों के बहू के हम शिकार हो जाए छी। लखवा वाला चल तो अइली त हम कथी करही के, बाजार तऽ हमरा जाही पड़तै। दिन में भूख लगा के देलियै गो, साँझ में तऽ खाय ला दिअ पड़तै। माय गे, भुटकी छियै? हाँ नहीं देखाइया, एना कौन धक्का मार के चले हियै? ये बाजार जाय लागी लेट होय है, झटकार के चले छी वही दुआरे। नहीं देखलियै। कत गेल छलियै? दोकान पर गेल छलियै चाउ चाउ लाबा लागी। ए चाउ चाउ लाबा गेल छलियै? अपने खाय ला नै? मम्मी पठैने छलै तऽ लऽ कऽ जाइ छियै, आ हमहूँ खैबै आ सब कोइ खैतै। सब कोइ खैतै? आइए अहाँ घर के काम सब करऽ लगलियै? हाँ तऽ करू नहीं तऽ। आइए दिमाग नहीं हवा, ओहि दिन मारलक बौकी से बिसरा गेलियै, अंगना में आबि कऽ लेप ढारैत रही कि आब कोनो काम नहीं करबी के, तऽ केना कऽ चाउ चलाबऽ गेल छलियै? हाँ तऽ जेबै नहीं तऽ, अहाँ रही हमरा गलत बात सिखा देने। आइए हम अहाँके रही गलत बात सिखा देने, चटे में केना अहाँके मन पलटि गेल? हाँ तऽ पलटतै नहीं, केहनो तऽ मम्मी ही नहीं, आ गलती हमरे रही ताहि दुआरे मारने रही। ए बौकिया अहाँके मम्मी भऽ गेल आब? ठीके है, एहन मारि खाइत रहू आ काम करैत रहू, हमर जात से रहू। हाँ तऽ रहब नहीं, आ मारते हमरा कैला, गलती करबे कोनो तब ना। अच्छा ठीक है ठीक है, आइ दिन से कथू होत नहीं तऽ हमरा नहीं आबि कहऽ के लागी। हाँ तऽ अहूँ हमरा कुछो पूछब नहीं। हम कहलक पूछऽ लागी, हमरा काम नहीं हब से उहे करऽ पर रहै छी हम। चलि एलै बुझाइ। ये आराम करै छियै? कहू ने की बात? कहली कि से घुमा देलियै सब ठेना, खेत पथार देखा देलियै? हाँ घुमा देलियै, खेत सब लग गेलियै, पुरनका तऽ नहि यऽ, ओहि पर सबटा घुमा देलियै। आब ओकरा घुमने नहि घुमने कथी हेतै? भने घुमा देलियै। घुमली जे तऽ नीक लगलो ने? नीक ने जा नहि नीक लगलियै? कैला पिताल है? दुते दिन की कहू, बौक बता के लऽ कऽ कतौ एनाइ छै ने बड़ दिक्कत। बम बम के तऽ कपार फोड़ि देतियै। कपार फोड़ि देतियै कैला? धू कथी कहू, बम बम एक रति ताकि देलकै से पूरा रेर रहल छलै पूरा। से बात नहि, हम कहै छियै ओकरा कि मारै छलियै ओकरा तेसरा वाला के। हाँ तोरा पकड़ै छलहुँ ने, एकरा केना के समझेबै कहतऽ? आइए एहिमे एकरा कथी समझेबै? जाले कोनो गलती नहि केने होतै ताले थोड़ी एकरा मारलकै ओकरा। ये न सुनता उ उ तोरा नहि नीक नजर से तकै छला। बड़ काबिल तेना तते बात के बुझै छै। अरे ताकि देलकै तऽ कथी भऽ गेल? अच्छा जे हो छलै से भऽ गेलै। सुनू ने कथी कहै छियै। हे पहिले हमर बात सुनू। कथी? ईंटा है ने ओकरा फेंकू, कहूँ जे एकरा रिस चढ़लै ने तऽ सुतले में थकचऽ लगतै, एकर गारंटी नहि है। ये उहाँ के नहीं थोकचत, उहाँ के प्यार करत से कहल। ओहन ईंटा लऽ कऽ हम प्यार नहि करै छी, ओकरा बाहर राखि दियौ। ए रहते राखि देबै हम बाहर, अहाँके बड़ डर लगैया ने। सुनू हम कथी कहै छी। कथी? तरकारी तीमन कुछो नहीं है बुझलियै, चलू बाजार। पागल भऽ गेलियै अहूँ, दिमाग खराब करै छियै हैं? एक तऽ ओ हमरा लगा के थकेलक ओते झूठे पूछे के, आ तब अहाँ कहै छियै बाजार चल, हम बुद्धि नहि है नहीं कुछो। जय भगवान जय भगवान करै छियै, नहीं कुछो। ये ठीके है, तऽ अहाँ थाकल छी ने तऽ हम अकेले चलि जाइ छी बाजार, तरकारी लऽ लेब। अहाँके कोन आदत लागि गेल हैं? एक तो हमरा परेशान केने छै झूठे के, असगरे अहाँ नहि जा सकै छियै। हटियो बाजार जाइ, हमरे परेशान करैत रहियै। ठीक, जाओ अपने। नहीं कुछो, भगवान के नाम लै छियै। ऊपरे ऊपरे में हो, अहूँ खा लेबियै, नाश्ता बनल है। जाओ ना। जा कतऽ जाइ छी मम्मी? बाजार जाइ छी बेटी के, नहीं देखली किचन में तरकारी नहीं? हाँ जाइ छी तरकारी लिअ। ए तरकारी लाबऽ जाइ छी? अच्छा जो। ओते जाइ छी जो, पापा के की कहै छै नाश्ता दऽ दिअ खाइ लए, बुझले? आ तू नहीं खैबी? हमरा नहीं हा भूख, जो ने तू। अहाँके मम्मी एकटा बात कथी है? सब दिन तरकारी लाबऽ जाइ छली तऽ पापा जरे जाइ छलै, आइ अकेले जाइ छी। अकेले जाइ छी तऽ कथी भऽ गेलै? हमरा बाजार नहि है देखल से? नहि, उहे कहलू कि आइ पप्पा केला नहि जाइ। बौकी के घुमाबऽ लगल छलै तऽ पप्पा थाकल हो, ताहि खातिर नहि जाही तऽ सवाल करऽ लगे है झूठे के। जो खाइ ले दिह, अपनो खाउ, बुढ़िया दाइ बनल हो। जो न हम सवाल करै छी तऽ तोरा देख लगे है ने, लेकिन धीरे धीरे पप्पो बदलि रहल है। जा, कथी भेल गई आई? बहु बहु पेट में दुखाइए मारे। पेट दुखाइए? आइए। बहुत दुखाइए पेट। कीड़ा तीड़ा फैल गेल की? तो हे कथी सब रहे छै बजे, हम बसन्नर आदमी छी कोनो। आइए, दर्द के गोटी लाइब दू। गोटी खाए वाला दर्द न है, भोरे से अन्न से भेंट न भेल है न, अन्न के लागी पेट के तकलीफ हो रहल है, गोटी आनि दै छै। ए तऽ भूख से दर्द करिया तऽ केकरा करनी? अपने करनी ना कि हमरा करनी? सब भरि दिन तऽ भूखले रखबे कैलिए, अभियो खाए देब कि न कथू? हाँ खाइ देब। देखै छी तरकारी कीन के लेलियै अही लागी से। तरकारी लेलिए कीन के? हाँ। बनाउ न तऽ। आ सनेसो लायल छियै की? हिबा कही के धिया पुता छै ये नहीं है सनेस। आइए की कथी है? कले हम इहे खाइ छी, हमरा बड़ी जोर से भूख लागल। लाओ सलाद में खाइब। हम ऊपरे से खा लै छी, बड़ी भूख लागल है, बात बुझू ना। ओ पाऊ पाऊ कथी कहू, उ ना बा वाईफाई भैया के घर वाली। हाँ। ओ बाबू पसंद पड़ गेल ग? बात बुझू ना, तो 24 घंटा ओहने करम रहै छी करी दम। लव पड़ गेल ग? नहीं लव नहीं, कहाँ से उठा के ले आयल बौक बता के गांव में। कुत्ता से खराब है। कुत्ता तो आदमी के देखे छी चिन्ह लै छै, उ न चिन्है छै, झाउ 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 नठिला आबै छै। ए अहाँ छीबे करै छी, ओतबा अहीं के नोचा अबैया। जा जा जा, खाना बना दो। खाली ओकरे नाम घुरि फिर के ओकरे नाम। निमन बात कहै छै, हम कहै छी जे भेल से हमरा कहू। कोढ़ी बात नहीं के। आ सुनो ना, चटनी कहली आलू के। ये मौसा बना दै छियौ। मांस हम न खाइ छी। हम कहैत रहलियै साँझ में मान जते, मान गेबे कली के, लेकिन एहि वाईफाई के बहू के चाले कोनो सबक न सिखाए, बार बार हमरा बेइज्जती करिए देखा त। पहले घर ठीक करे दे हमरा, तब तोरा देखब। तेरी के कहै छै हमरा भूख नहीं, हम नहीं खेबै। जबरदस्ती कथी? उठगी उठगी गए? हाँ पापा। नाश्ता भेल? हाँ बनेलिए। कथी कहै है? अरे ई कहै छौ जे नाश्ता कथी बनेलिए? नाश्ता में बनेलिए पास्ता आ चाउ चाउ। कथी खेबह तू? आइ गे, सब तोरा था छै कि नहि हम पास्ता खाइ छी नहि चमचम खाइ छी, तब केना बनेली तू गे? नहि कथू छलै तऽ मम्मी कहलकै उहे बना लिअ। हाँ तऽ कैला ने कहतौ तोहर मम्मी? एहि घरमे तूहे आ तोहर मम्मी कनि बेसिए बुझि रह। हाँ तऽ दोनों खोगरा बना देनो अते खइहे। तेहने अपन हिसाब से बनेला ने तेहने तू आ तोहर माय खइहे। हम नहीं खेबै, तू खइहे। पापा नहीं खैते, तू खेबही? हाँ। चल। हम नहीं खायब। बहू को बता अहाँ खा ली, हमरा ओ नहीं पसंद। छिया छिया नहीं खाब हम। तो खा खा, हम नहीं खाब। नहीं नहीं खाब, कहलियो नहीं खाब, हम नहीं खाब, हम नहीं खाब ना। कहली नहीं खेबै। नहीं तोरा काटि देबो हम। गलती भऽ गेलै, गलती भऽ गेलै। हम तो सुन सुन सुन, हम दोसर आनि दै छी पैकेट, दोसर आनि दै छी। भगवान, सुन ना, तू खा ले। जोगे सर सर पागल पोक बकनाई कहीं के माथा खराब करके धऽ देलक, सब किछु नाश कऽ देलक। जब कहली ई सब मुखिया के कारण से ना होइ छै। ई महीना कौन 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 रहना छै, एतऽ एतऽ गिरल है, एहिमे नहि। धीरे धीरे भऽ गेलै, भऽ गेलै महाराज। हम जा आप आप नहाब, हाँ, नहाब। आ तू हमरा संगे नहेबे? ए ए हाँ, चल। बेटी आगे कहिले कने छी? कति बेला बेटी गई फेरो बौकी कुछो कहलको या? नहीं तू कल के बौकी। त फुलकै छी कहिले कहिले कने छ? देखी, तू कल पास्ता बना देला, चमचम हम बना देलू तो पापा हमरे डटलक, कह चले ई घर में तोरे राज चले कि तोरा मम्मी के। ए, नहीं खेलको या? नहीं खेलको, आँखों में डांटे छलो हमरा। कते बात ल डटलको या? बुझबे करे छ पापा के चौचौ पास्ता नहीं हो पसंद, त ओइ लोग कोन त निकाल चुप। हमहूँ बिसरि गेल छलियै कि जे ओकरा नहीं है पसंद कहि कऽ। छोड़ है, नहीं खेलको या ना, कुछो बना दै छै हलल के नाश्ता, खा लेतै। हाँ, सरिया सरिया के नाश्ते बनो। पापा नहीं खेलको लेकिन बौकी तो ओते हुरलको हुआ। हो, खाइ दे, ओकरा भूख लागल होतै। ये ना सुन, खाने बना दै छै हल हल के, बुझली? कहियो पप्पा डांटे चले हमरा। आ गमे इतना तोरा जोरे बजा दे छलो, आइ नहीं गेलू। हम बुझै छियै पापा बदलि रहल हूँ, तू मान चाहे नहीं मान। गे बेटी, कथी कथी सोचऽ लगै छी? बेटी बेटी है, एहन कोनो बात नहि छै, नहि खा। हाँ, कहियो काल पापा डाँटि दै तऽ कथी भऽ गेलै? आँय, बेटी पर तऽ अधिकार रहै पापा के डाँटै के, ताहि खातिर डाँटि देलकै। हँस हँस हँस, पापा नहीं खेना हो, खाना बनबऽ पड़ता है। तरकारी उधर आ कतऽ गेलो बौकी? कतऽ गेलू? पापा लगन बैठ कऽ गेलो खाय लागिन आ वही लगन हाँ ही करे। तऽ कर दे, कर दे। ले तरकारी निकाल, धर ओइला, हम की कहै छै दालि चढ़बै छियै। दाना जे पेट में गेल से तऽ बुझाइए हमरा आनंद परमानंद में छी। सुनू ने। हाँ। खाइए लिअ, आब चलू ने, सुती छी। कहलियै दाना गेल गो पेट में तऽ कते खुश छी, लेकिन सोचलियै ई दाना हम कतऽसँ लैलियै। इएह बात बाजे लगलै, खिया पिया दै छै आ लगै छै उल्टा बात हमरा सिखाबे अहाँ। दाना कहीं से अली पेट में तऽ गेलै। एहिके मतलब सब दिन अहाँ एहने रहबै? ना, आब हम बौआ बनि जेबै जुआन से। ये हम से बात नहि कहै छी अहाँके, हम कहै छी अहाँ कमेबै नहि, खटेबै नहि, दूगो बाल बच्चा हब, कते दिन हमर बाप माता राखत से पहिने कहू तऽ। ते जे बजै छी से दुनिया में जाके देखियौ ग, कोन नाना नानी ने अपना नाती के जोड़े रखै छै? एके गो हमरे बेटा बेटी न रहै छै हमरा ससुर लग। नहीं बुझलियै, सबके रखै है तऽ जाब तकली हमर बाप माता जिंदा है बताबे तकली राखत नहि, और काल्हि के दिन में जब मरि गेलै तऽ के राखतै? के ओए रहतै? अकेले रहतै उ सब? तोहर भाई भौजाई कथी करतौ? भगना भगनी के न राखि सकिए उस साला। कोरही बा केकरा के भाई भौजाई करे है सब पहिने कहता हमरा तू। दुनिया में सब में तोरे भाई भौजाई होतो, सात चोरबा चोरनिया होतो ना, तै पर तोरा देखे चाहे छी। चल एहि गांव में देखबी छियो कते के भगना भगनी रहै छी हमरा गांव में। नहीं, हम आँख लगा के आ बंद कोई दुख तकलीफ ओकरा सबके न, बल्कि अपना बेटा बेटी के कम देबी खाइला, लेकिन भगना भगनी के बेसी देबी खाइला। लिए सुनू ना, हम झगड़ा करे के मन में नहीं छी। तऽ प्रेम से कहाँ बजी छी? ठीक है, लिए प्रेम से कहै छी। कहलियो आप नहीं सोचले भविष्य के बारे में तो कहिया सोचबै? अहाँके कथी बुझाइए कि हम बैठल रहै छी तऽ हमर दिमागो बैठल रहै छै, सोचते रहै छी हम केना दिन कटतै, हमर भविष्यमे की की होतै, से सब बात हम सोचि के छी रखल। ठीक है, अते दिन से बैसल छी ने तऽ कथी आर सोचि के रखने छी अहाँ, कहू हमरा। देखियौ, अहाँ तऽ जानबे करै छी हम कोन ढङ्गके मर्द छी। दोसरमे जनमे खटैमे हमरा एक ठोप मन नहि लगैए, ताहि लेल हम की चीज सोचले बिजनेस करती एगो। बिजनेस? हम खैनी उपजा के बेचबै तो चूना बना के बेचिए। मुंह एना कला फॉर्चून जी का हो गेल तोहर। होटल कहै छी खोलबी होटल। ए अहीं ओते बड़का सपना सोचने छी अहाँ? बड़का सपना है। तऽ बड़के भेलै ने, कैला कि होटल मतलब बिजनेस होइ है, ताहिमे तऽ बहुते ढौआ खर्चा होत, थैने छी ने कमा कऽ। देखी तऽ ढौआ कमाई के जरूरी पड़तै, कैला हम कहै छियै होटल खोले लागी हम छानब। ठीक है, अहाँ कड़ाही करछुल सबके सेवा पानी करब, बुझली? आ रहि गेली बात ढौआ के ने, यूं ससुरार जब 1 लाख रुपया ससुर से लिया ब्याज पर, टेंशन है हमरा ढौआ के लागी। कोनो बेसी पूंजी वाला बिजनेस है। अहाँ कहै छियै ससुर हमर जिंदा है तो उतना हेल्प न करती हमरा। करत की? तब अहाँ खुशिये छी। अहाँके सुनू नहि हमरा करतै, आइडिया। केतना हाँ करतै? उहे बात। जमाइ छी ने अहाँ तऽ नहि छी। हमरा पप्पा के। तऽ नहि छी तऽ झटियै तऽ पुरना खर लग के। तऽ न करू बिजनेस, न करू कोनो काम धंधा, हम भरि जीवन भर एहने बैठले रहू, हम बैठले रहू जीवन भर। अच्छा उ बात तऽ बुझलियै, हमर बाप तोरा 1 लाख रुपया देतौ, लेकिन तू ई केना सोच लेलियै कि बर्तन के सेवा हम करबै? कोनो दोसर के काम तोरा कहै छी करे लागी हम? ई तऽ अपन बिजनेस है। 4 गो प्लेट तऽ आदमी खुशिये से धोतै। हमरा आपको तो झाटू पाटू काम नहीं होतो कर, बुझली ने? आ सुन न जे होतौ, आ काल्हि भेले राखि लेबो एगो स्टेपनी, तऽ ओहू ला तोरा मन में तकलीफ। मर्दबा बलू होटल में छौड़ी आनि के धऽ लेब। रे कोरही बा, स्टेपनी नहीं कही, स्टाफ कहै है। गे कोरहिनिया, मर्दबा के कहै छै स्टाफ आ मौगी के कहै छै स्टेपनी। सबको कहै स्टाफ है, बुझले? पहिले सीख ले बाजऽ के। ए, गे हम होटल खोलबी, हम मालिक रहबी, हम अपन नियम लगबी ने। हमरा मन होइत स्टेपनी कहै के तऽ स्टेपनी कहबै। कथी कहै छी सुन? हाँ। कल खुना जो बाप लत अपना हाँ। 1 लाख रुपया लेके आ, तब न चट्टे होटल स्टार्ट करबी हम। सप्पर वाली दीदी के जे ढौआ लेने छी 2 लाख रुपया, से कहिया देबी? बहन तो बिसैरो गेल रहली। ए बिसरा गेल छला ग। तो वो अभी टोकी छी थोड़ी, अभी कहलको कहियो ढौआ दिया से बात कहता हमरा। कनिका बिजनेस खोलबही हाँ। तऽ कहतो कतऽ से पाइ आयल ग, हमरो पाइ दू, तऽ कतऽ से देबै? तऽ हम ओकरा समझा लेबै। हम कभी भौजी हम कर्जा आनि के बिजनेस करै छी, बुझली? जे हमरा एहिमे से बरकत होतै धीरे धीरे तऽ एक एक पाइ अहाँके चुका देब। अच्छा ठीके है, अहाँके जे मन करे ने से करू, हमरा लेकिन नहीं कहू प्लीज, गोर लागै छी। तो अहाँके नहीं कथू कहब, खाली काल्हि अहाँ अपना बाप लग से 1 लाख रुपया आनि देबै। अच्छा ठीके है, काल्हि हम बात करबै, अगर देत तऽ ठीक है आ नहीं देलक तो ओहिमे हमरा दुख नहीं है। केना न देते? देखी तऽ शुभ शुभ काम जमाई ओकर स्टार्ट कर रहल है तऽ ढौआ तऽ ओकरा देबही पड़तै ने। हाँ देत। अच्छा, सुनू। केना नहि देत? चलो हमरा औंघियो लागि गेल मारे, बुझलियै? हम चलै छी सुतै। आइए आइ अहाँ भुटकीके बात कहली, हमरा जरे बाजार नहि गेली। भुटकी पूछै छलै से सब दिन पापा तोरा जरे बाजार जाइ छलै, आइ कैले नहि गेलू ये? हमरा था छलै ई दिन राति एतै, कहने छली ने हम जे शादी ब्याहके चक्करमे नहि पड़ू। आ कोन अहाँ बदलल के बात करै छी? कथी हम बदलि गेल छी से कहू तऽ? से तऽ अहाँ अपने आप बुझैत होबै कि कथी बदलि शादी बियाह करि देलियै अहाँके ने, ओ बड़का बात नहि है, बुझलियै? लेकिन अहाँ अहाँके नहि बुझाइए, आन दिन हम कही बाजार चलैके लागी तऽ अहाँ कहिती कि से नहि, अहाँ घरमे रहू, हम तरकारी लऽ कऽ अबै छी या जरे जैतियै, लेकिन आइ अहाँ केना कऽ बजलियै यऽ? देखू सप्तरी वाली, हमर मनसा ओ नहि रहै। एक तऽ हमरा ओ पेड़ देने छल, चोरी गेल छल तब बम बम से झगड़ा कऽ लेने रहै, एकदम थकान महसूस होइ छल, ताहि दुआरे अहाँके कहली जे अहाँ जाउ। तकर मतलब बेटियोके ताहि दुआरे डटलियै अहाँ? से बात नहि है, अहूँके निमन जकाँ बुझलियै आ ओहि छोड़ियोके बुझल छै जे नहि हमरा पास्ता पसन्द पड़ैए आ नहि चाउचाउ। फिर भी उहे बनल ओहि दुआरे ओकरा हम बात करबै बेटी छी दूगो बात हम नहि कहि सकै छियै। आ जब अहाँ देख रहल छियै ओ हमरा परेशान केलिए ओहि दुआरे हम पित्तमे अहाँके कहि देली, ओकरा डरसँ हम भागल बैठ छी। देखै छी तऽ ओ रूमसँ छोड़ि कऽ हम गेस्ट रूममे बैठल छी। आइए तऽ ओ तऽ धिया पुता है, ओकरा नीके मुँह अहाँ कहि सकै छियै ने? ओना डटकार के ले देलियै यऽ, बेर बेर भुटकी हमरासँ सवाल करैत रहै छै, हम कथी जवाब दू ओकरा? हे भगवान। एक तो ओ माथा खराब केने रहै छै आ ऊपर से अहाँ सब हरदम हमरा बुझि नहि रहल छी, ताहि दुआरे हम किछु नहि कहै छी। ये हम बुझै छियै, बुझलियै कि नहि? देखियौ, हम बियाह शादी कऽ देली तकर मतलब ई नहि है जे अहाँ अपन मन बदलि लेबै, बुझलियै कि नहि? देखियौ सब तरी बाली सब बात बोलू लेकिन ई बात नहि बोलू मन बदलि लेलियै। कहियो भी हम अहाँ सबके छोड़ि कऽ नहि रहि सकै छी, बुझलियै कि नहि? आ अहाँ बिना हम एक सेकेंड नहि रहि सकै छी। हँ, ई बात तऽ हम बुझै छियै। तऽ फेर ओहि नहि आब तखनी डटकारि कऽ बजलियै ने ताहिसँ। सप्तरी बाजी। हँ। ओना नहि सोचू, हम अहाँके सब दिन प्रेम करिते छी आ करिते रहब, बुझलियै? आइ एलै ओ, ओकर कारणसँ हम अहाँके नहि छोड़ि सकै छी। अहीं बियाह करि लेलियै आ अहीं जे एना सोचबै तऽ हम की करबै कहू? नहि सोचै छियै, आब भऽ गेलै, सोचा गेलै ने, आब नहि सोचै। देखलियै, जकरा मुँहमे बोली नहि छै से आदमीके टिरबी। ये ओ बुझाय पिता जाउ, भिजवा दियौ। जाउ न। है हम नहि जाउ। कहूँ रुसि फूलि कऽ चलि जेतै कतहु, जाउ न, जाउ न, देखियौ न अहाँ हमरा लागि गेल टेंशन लै, जाउ जाउ। हँ तऽ अहीं हर जगह हमरा जबरदस्ती करै छियै, अहीं हमरा पर शंका करै। नहि करै छी, जाउ न, जाउ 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 न, देखियौ न होके पिता गेलै यऽ, जाउ। जे नहि कराबै हमरा बोली जा धीरे से लगा देलकै। एगो की सुनते कि नहीं सुनते? ये लगा लेलकै के? हाँ देखिए, चुकल लगा लेलकै भीतर से। अरे लगवा दियौ, माथा दिमाग खराब हम अहाँके ओहि दुआरे इसलिए हम नहि जेबै की। ये बुझाइ बेसी पिता गेलै यऽ, अभी तऽ सुनबे ने करतै आवाज, देखल छै केना होतै आब ये। कुछो नहीं तो छोड़ दियौ, जे नहि तेने रह दियौ, बुझलियै कि नहि? ई आब नहि सुनत कतौ कुछो करू, बुझलियै कि नहि? हँ। एकरा बहुत बिहान जे हेतै से समझेबै। चलू अपना सब जाउ, से बुझै छियै। अरे ही बा कहीं के अभी तक न सुतले ही, ई राते खूब के होटल खोले ही आ दिन का बिसैर जाए। ई 12 बजे दिन तक नहीं सुतल, एकरा कुछ कोई काम होती कर। चल खसे कहीं के कते समझाऊ हम। भऽ गेलै बिहान? बा बिहान कहाँ भेलै, अभी राते है। राइते है गे, सवेरे उठा गेल हमरा। लेके जाइ छी सुते। राति पर ही बा। आँख खोल बिहान भऽ गेलै बाप रे आँख भऽ गेली के सूरज न देखाइए सुन ना मेघ न तऽ लागल है सुनू ना कहू न कहलिए कथी हम अपना बाबू से बात कैलिए ग तऽ देतो रुपैआ हाँ कहलक कि मेहमान के पठा दही तऽ ले हम जेबे करै छी तोरा ससुराल हाँ हमरे ससुराल है जो कैला रहै छै भोरे भोरे लोग कहै छै भोरे भोरे घर वाला जोरे हंस के बाजे के जे दिन नीक बनतै तऽ भोरे भोरे जे रहै छै अठा बजर गिरबी तऽ हमरा पर की मन में हो तोरा कहलकै हमहूँ सोचै छियै हमर ई सपना कहिया पूरा होतै हम प्यार से बजबै तोरा जोरे लेकिन हमरा कथी कहियो बाबूजी कहलकै जे ढौआ भऽ जेतै बाबूजी हमर कहलक यऽ हाँ देबै 50,000 मात्र 50,000 कहलक उपाय कर लिअ तऽ केना कहती भैया के जे 50,000 रुपया एके मुश्त हमरा 1 लाख दे देती हम तऽ दैये देबै ने ये ये जाउ न जेहो दै हेबै ने सेहो नहि देत बुझली नहि आ जे दैया से बेसिए दैया ए दोसर आदमी के दै छै जेना जमाइए के दै छै आइ न काल्हि लौटाइए देबै कि बुढ़ौआ आदमी नजर अबै छै हाँ से तऽ हम ही आ छी सुनू हे हम अबै छी ओहे डोल डाल कऽ के फ्रेश उरेश हो जायब हम आ वही दऽ के जाइ से कि हम ससुरार के तरफ निकलि जायब आ ओन्नी से आयब ने आइ कनिटा नीक नीक खाना रहब बनेले कनि टेस्टो तऽ भऽ जेतै कि हमरा कनिया के अबै छै कि न बनाबे काल्हि भेलै अपना बिजनेस में साथ देत कि न देत अरे कोढ़ीबा अते दिन से खाइ छी टेस्टी नहि रहै हौ रहले या तैयो आब बिजनेस हमरे खेला से होतै आ 50 आदमी खतै अपना लग। तऽ सबके टेस्ट न मिले के चाही पहिले कर न पहिले सोच न नहीं पूरा नहीं होई तोर सोचल बात बुझलिए आ दूध रहलिए रखले घर में जो न बिलाई उझेल देलकौ खुआ खुआ माँ बिलाई उझेल देलकौ बकला खुआ वाला भोरे भोरे गाड़ सुनै छै आ गेट पर भन भनो न चुपचाप भीतरी जो जाय हाँ कथी भेलो कहलिए कथिया हाँ जाइ छी ने तऽ हमरा बेटी के लेने आय बाप रे बाप तो हमरो बेटी के याद पड़ गेल जब तो भेटो कल बोला समय सुन ले जब कथू तो आले रहन दियो ओकरा ममे ही हाँ कथी करते या आके ये आब हम काम हमरा करबै ने दोकान में हाँ। तऽ घरे के रहतै ओहि ला कहलिए छौरी के लेने आयब आ बौआ के छोड़ि देब अच्छा ठीक है न कोनो बात तो होते लो लो जाओ घर में जाओ घर में आइ काल्हि दिन सब खराब चलै छै तोहर मने खराब हो दिन नहीं खराब तोहर सोच खराब हो लखवा वाला कहीं के कता कथी कहै छी हम नहि बुझलियौ ये जाइ छी मम्मी के कह मम्मी सुतले है हाँ ये सुतले है धूप हने सुतल है सुतल है ताले तक नीचे छी आइए इतना दिन में अहाँके दिक लागि गेल देखियौ भैया पितायल छलै बुझलियै कि नहि उठतै ने तऽ अहाँ अपनेसँ समझाइ बुझलियै ये समझायल बात समझै तब न समझेबै नहि तऽ समझि जेतै प्यारसँ समझाइ प्यार ककरा कहै छै ओकर चक्करमे हम सब बिसरि गेल छी। बिसरल छियै ने तऽ कनि दिन आओर बिसरि जाउ बुझलियै बनाबि लेथिन हो पापा बौकी भागि गेला कथी आगे कथी बजै छी तू आइ बौकी गेलै भगतै साँचे कहै छु गई मोटर छलो लेने आ जाइ छलो आ हम पुछलो कतऽ जाइ छी तऽ हमरा धकेल देलको चलि गेलो ओ जाय दियौ कने दिन बापो महतार लग रहतै माथो हमर हल्का भऽ जेतै ये अहाँ कथी बजै छियै रुस फूल के जे जेतै मतारि लग तऽ कथी सोचतै ओकर मतारि सब चलू ने चलू ने कथी कोन अहाँ गेलियै ओनिये भर गेलो ओ ये चलू ने घुमबै छियै हे जाउ वहीं ये हमरा बुते तऽ आरो भागि जेतै ओ चलू ने अहाँ प्यार से समझेबै तऽ घुरि जेतै चलू ने चलू जो बेटी जो ताल काम करियो तू होते जाइ छियौ घर वाली हमर करिकबियो है ने काम आ ससुर ससुर अभी तक हमर डर मानै छै जे कहली ने तुरंत पूरा कर दै छै कि सवाल जवाब न करी बहुत अबै छै ई तऽ हमरे तरफ बढ़ै छै ई तऽ हमरा खून चूस ले देखते तऽ भोरे भोरे नुकाइ नुकाइ देतै। जान बचे तऽ लाखों पाइ कहीं जेकर नजर पड़ि जेतै हमरा पर ई तऽ नचोड़ि नछाड़ि के खून निकालि देत हमर। आ एते भोरे भोरे कोन साइंस जाइ छै भेंट करे? जाय दे आब हमरो। नहि कहलक हमरा के कहते कतऽ गेलै ओकरा से पूछै छी कोई नहि कहै छै देखलियै। ए बाबा सुन न, हमर बौकी के देखलीही? ने बात बजी साथ ओहने काम करै छी हम बौकी के देखे वाला। ये कहैया जाइत देखलियै। ने बात बजै छी भौजी, बौकी के आब हम जीवन में देखब कहियो? ए बेकूफ, उ घर से भागि रहल छै, देखली कि नहि से पूछै छियौ। तोरा कहै छियौ तऽ तू बात न बुझै छियौ। हम न देखलियौ ओहि दिना जे गाछी में हमरा पर पत्थर उठैले तऽ तू ओकरे पक्ष लेके बोला ओहने बौक बता के हम देखे, हम न देखलियौ। ये बौआ ए तो मजाक के बात नहीं है, सीरियस बात है। बौकी रुइस के जाए है। नहीं नहीं देखलियै तऽ कहू भौजी, न। ओहि दिना हमरा पर एते बके पत्थर रहे उठैले कपार फोड़ला तऽ भैया कथी कहै, ठीके करै छु तोरा तऽ ठीके करै छु, तऽ हम कला देखब, हमरा न होय छै मतलब। बौआ देखलियै तऽ कहू न, कनिये रुइस के जाए है, भागि जेतै ओ, बात बुझू न। घर छोड़ के भागी तो हाँ, उ पिताल है। पिताल रहलो। हाँ। बाप रे बाप, भले न हम नजर के आगू में पड़ लियो न तो हमरा तो खल्ला उड़ा दे तभी वो बुक बता ये नहीं तो गेलो जा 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 न तो दोसरो के न उड़ा दे केकरो। अरे सार त तभी से बजै की भेल रहै। दादा खोजा खोजा न तो तोरा रहते में दोसर साइन न कर ले। ए बौकी ए रुक ना बौकी। ए बौकी ए बौकी ए सुन न, बुझ ना बात, ई तोरो ने बुझै है ये। कथी भेलो तोरा? कथी भेलो? हे भाग, बुझलियै कथी कहै छै? कथी भेलो कैले ओना करै छी? हमर बात सुन, देख देख देख, हम छोटकी हाँ बेटी बेटी तकरा कहने कहने छलियै, हाँ डाँटने छलियै, डाँटने छलियै तऽ उ कनै छलै, ताहि दुआरे उ हो तऽ हम ओकरा बात करै छलियै, बात बात समझाइ छलियै। हाँ, समझाइ हाँ, छलियै। समझाइ हे छलियै। तेना तोरा से हाँ हाँ, कैला तू भागै छली तऽ हम तोरे ओकरा से पूछी तऽ। हाँ तोरे से प्यार करे तोरे से। आप बुझली दिमाग में घुसलौ ने एहिमे। हाँ रात के हमें उ पागल हमें आ उ संगे नहीं सूत, हम उ उ आ ई दुओ संगे सूत आ हम अकेले सोफा में सूत। हाँ कट नहीं तोहर घर हमर घर छियौ ना ना। यो बाबू ई करम से आब निकल गई ना। हाँ हाँ चल, यहाँ मन छल ने दिया ना, जे सोचने रहियै से भेल ने, आ बड़ मन खुश यऽ ने। चलो जल्दी आगे उ सार चोरबा मामा तोर कतू खाओ ला दैत रहलुआ कि ना? एको किन बेचल हमरा बेटी के अब लटा के सटा देलक कहा तो सार सब केहन हवा हैं? दूध उध रहलू दैत पियला? मांस आ मांस मछली सब लबैत रहलू? लाबै छलियै कहियो कहियो। धुर किलो तू सार चोरबा सब देखा था हमरा बेटी के अब लटा के सटा देले। आ तोरा तोरा नाना के मन होइत रहले दाढ़ी पकड़ के नोचली बुढ़वा के। कैला नोचली? कैला से तो हम जानी छियै, चले न तू। गए आ गया। चल ला बच्चा हमार गो बाप गोए। आगे बेटी लौट गेल छी हिया। देखी तो केते मोटाइल रहल हमर बेटी हमरा घरे वहां जाइते एकरा गलन में धरा देले उ सार सब तोहर भाई सब हौ एको करम के आ एकटा बात तोहर हम देउर हबू की बहिन जमाई के जे हमरा जरे मजाक करैत रही छै। आई हम कथी मजाक केलियै यार? तू ही ना कहली जे जाओ बोलू हमरा नहिरा हमर बाप देत 50,000 रुपया देलगा। उ सार दहियल के कहला गाड़ी सुनाबी छी गेलिए त मोच पर ताव दे के हमरा कहैत रहल कि कौन पैसा कौन पैसा ये तू न रहलिए कहले की ये हम तो कहलिए या। मतलब तोहर बाप झूठ बजै छौ। बाप फोन ठीक नहीं होती पैसा तो नहीं देने होत। सुन ले हमर बात कथी कहै छियौ। सब दिन के दादा के पैसा पहले सुन पहले कथी कहै छियौ। पटर पटर जे बोले ना मारे से बेटा से गर्दन घुमा दो। आय के बाद हमरा न हब ससुराल टूट गेली नेता हमर बेटी न जती कहीं अपने घरे रहते आ उ सार सब जे जाय दिन दूरा पर चलि रहलौ टंगरी काट दे उ सार के भिरा के डहुआ न देती जमाय के आ बेटी से अति भेंट करे कहाँ दुनी। आई हो त भैया है वही ला भैया के लाइव ली थो नहीं। तू न देखली केना डांट डांट के रहला हमरा भगोबी कहीं हम छौड़ा के लाबे जेती पकड़ के हमरा मारे लागी तब तैला हम छोड़ देली छौड़ा के। अहाँ के बेटा छल ना त केना मारती अहाँ के वो? त हमरे बेटा रहती ना उ आइ न काल्हि त लेके अइबे करतौ। जाहि दिन चलि अयलौ तोहर बाप तोहर भाई कोनो बेटा के त राखि लेबे आ तोरा बाप अलू त दाढ़ी नोचि लेबो आ तोहर भाई अलू ना त ओहि सार के मुर्गा बना देबो। हम कतऽ छियै? देख अभी हम मजाक के मूड में न हम छियै कतऽ से पहिले कहू ना हमरा। पूरा सपना हमर टूटि गेल। बड़ सपना देखने छियै नै त कमा के पूरा कऽ ले। सपना त हमर टूटे गेलै अब कहीं कुछ देर में तोहर दांतो न टूट जाए। हमरा लिए सोचले ढौआ लेके आए ससुराल से बिहान से होटल खोलब मौगी बर्तन साफ करते हम पकौड़ी छानब ई छौरी पलेटे पलेटे सबके खिएते से साला केहन खानदान हो तोहर। ये सुनू ओते नहीं भोकरू अहाँ के हम कहने छलियै कि पूंजी और आलू पहिने तो हम उहे न रहलिए करे पूंजीए के व्यवस्था में न रहली लागल। आई हो पप्पा आई के मम्मी केला झगड़ा करी छे हम लिए त सोचली हमरा खाय ला देता दुनू कोरा झगड़े करी छे। ये देख तोरा कहाँ का तू कछु तू जो न खाई है जो जो खाना जो जा, जा बेगो धारा गोरहा धो के आ खा के खा के सुन अब हम कथी कहै छी अब ढौआ केना व्यवस्था होते? तो अब हमरा कथी कहै छी हम तो कहलिए बाबू के तो हम अब कथी कहू? देख तोहर बाप बात पर छाउर लगा देलको कुछ न हो तो हमरा न बुझाए तोहर बाप एको फुटल कौड़ी देते हमरा तो नहीं देत। सुन हम जे कहै छी से ध्यान से सुना ना कर नुकुर न करिए अभी न तो सोच पीत लड़ जतो। कहू ना पहिने दिमाग खराब करै छी। ओ सोना जे घर में धइल हो से कथी होती बहै छै घर में धऽ के सोना चानी आय? कौन सोना? कौन सोना? कतऽ के सोना? आ यहाँ जे विदेश गेलिया घुमि के अइली तब कतऽ से देली अहाँ के पैसा हम? मंगलसूत्र मात्र रह धइले ना मंगतिका त छिते हो ना। हां छिते हो जो ल लिया खोल लिया बिजनेस लाखवा वाला कहीं के त न देबी मंटिका नहीं। हां हम अपना माय ला धयल छी से बात पहले कला न कहना तू ओई मंगटिका ला त इस दुन्नु सार के हम मार देती होइया आ लेके आती हो। तोरे नहीं मार दे बुटिया दे। हम कथी कहै छियौ फोन कर साँझ में चुपचाप तो अपना बाप के कहे चाहे भाई के कि बिहान जे हमर गहना हब घरे तोरा घरे धइल से चुपचाप हमरा घरे पहुंचा दे। कोनो जरूरी नहीं। ठीक तोरा इहे मानू ना त ले मौगी सुन ले न खोलबी होटल उटल हम बंद जीवन भर बैठ के न खैलू घर में जीवन भर अब तू देखी त तरी खेला। जीवन भर आप बैठ के खाए त कतऽ से खियाएब? आँय? समय तोरा पता। देब खाएब कुटिया सब। रे कोरहिबा पूजी तोरा अपने ऊपर करऽ पड़तौ। तू जे हमरा ठकले जाइ छी पंजाब कमाइला आ नहीं गेले तेहने हम तोरा ठकलियौ ग बेमारी वाला कहै छी। बुझै तोरा हमही एगो चलाक छी दोसर कोई बेवकूफ।